नमस्कार, प्रणाम अहाँ सबके। हमर नवका वीडियो में जुड़े के लिए बहुत बहुत धन्यवाद। और आइ हम जा रहल छी, नहीं नहीं आबि रहल छी अपन मिथिला, अपन मिथिला जन्मभूमि दरभंगा। और आइए के साथ अहाँ सब हमारा साथ जुड़ल रहू और चलै छी बिहार दरभंगा। पहुँच गेलहुँ हँ न्यू दिल्ली रेलवे स्टेशन। और ओतऽसँ हमर एगो दोस्त मिलते, उनका संगे हम चलि जेबै गाँव। और ई रेलवे स्टेशन आबि गेल छी। देखियौ भीड़ बहुत छै, गर्मी मौसम छै, सब बच्चा सबके छुट्टी भेलै तऽ सबके पेरेंट्स जा रहल छै गाँव, तऽ भीड़ छै बढ़िआँ। तऽ चलू चलै छी बैगके चेकिंगमे। एतऽ बैग चेक कयल जाइ छै इलेक्ट्रॉनिक मशीनसँ। आ चेकिंग ओते होइ छै टिकटके आगाँमे। तऽ चलू मिलै छी। अपन सबके बोगी नंबर छै B12, berth number. और B12 के तरफ चलि रहल छै। B2 बहुत ज़्यादा भीड़ छै, बहुत ज़्यादा। हम पहुँच चुकल छी नई दिल्ली और हमर ट्रेन पीछा आबि गेल यऽ। और चलै छी सीट यऽ अपना पास। और किछु लोग एक्स्ट्रो छै, तऽ बिहारके मे बहुत भीड़ छै, बहुत ज़्यादा। एते सामान अनने छै, एगो सीट और 10 सामान, तऽ एहि हिसाबसँ भीड़ ज़्यादा छै। तऽ चलू चलै छी आगाँ, देखै छी की होइ छै। S36. Now relax. Maggi. जो है सबके दे रहल छै बच्चा पढ़ने। सब अपने से बिहार के छियै, अपने के तरफ के छियै, दरभंगा के, सिवान के छियै। माफी चाहै छी हम। कनी मनी गलती होइ छै। चिप्स खाओ, चिप्स। बाजि गेल यऽ 6 और हम सब एक बेर सुति रहलहुँ हँ, खाना खा लेलहुँ हँ। और आब तैयारी कए रहल छी, कनि हल्का राति हेतै तऽ फेर एक बेर खा कऽ फेर सुतबै। और सुबह उठते देरी 10 बजे करीब हमर सबके ट्रेन छै जे उतरि जेतै, हमरा सबके उतारि देतै स्टेशन पर, दरभंगा स्टेशन। तऽ पूरा जे सीन रहलै हँ बड़ खतरनाक। आ तऽ कनि बहुत ज़्यादा ठण्ड छै एसी के वजहसँ, तऽ हमसब देखै छियै चद्दर कम्बल सब ओढ़ने छियै और जते सब छै सब ओढ़ने। तऽ भीड़ बहुत छै और ठंडो बेसी छै, तऽ कोनो एहन दिक्कत तऽ वैसे नहि छै, लेकिन बड़ा मजेदार दृश्य छै। तऽ आबू बाहर चलै छी। कानपुर पहुँच गेल छी हमसब 6:30 बजे। देखियौ इंजन छियै इएह जे अहाँ सामने देख रहल छियै। इएह एते टाके ट्रेनके खींच रहल छै। हमरो सबके जे खींच रहल छै से इएह छै। तऽ एकरा पर बहुत बड़का भूमिका छै इंजन पर। लोक सब देखै छियै सब एकदम बनेने छै, माहौल बनेने छै सब जगह। तऽ पहुँच गेल छी कानपुर सेंट्रल। देखियौ इएह छै इंजन। आइ अहाँ हमर ब्लॉगके माध्यमसँ इंजन नहि देखने छै तऽ आइ देख लेबै अहाँ सब। चलू चलै छी, ट्रेन खुलैवला छै, चलै छी अन्दर। अखने कानपुर रेलवे स्टेशन क्रॉस के लिए हाँ, तो गंगा जी के तरफ रुक के लिए हाँ। ये देखियो गंगा जी, गंगा नदी पूरा सूख चुकल छै अखन। अब बारिश हेतै तहने बढ़तै। देखियो अहाँ सब। गंगा जी के अंदर बाइक चला रहल छै, स्कूटी चला रहल छै, धोइ रहल छै। भाई साहब खुराफाती बच्चा सब छै। देखियो जीवन के मजा ततऽ जे आसपास ये से लए रहल ये। रोज सुबह गंगा जी में स्नान ध्यान केनाइ, ओहिके बाद अपन जीवन स्टार्ट केनाइ। जे काज राज छै हुनका सबके पहले स्नान करैए सब मिलकर, शांति के अनुभूति होइत हेतै बहुत। देखियो रात के बाजि रहल छै 7:30 और जते बोगी के सब लोग छै सब जुड़ चुकल छै एक जगह और लूडो स्टार्ट भऽ चुकल छै। जे अपन सबके परंपरा रहलै हँ बिहार का, बिहार के की पूरा इंडिया लूडो खेले में बिहार छै। तो मिथिलांचल है। देखियो अपन सबके मैथिली के कते बढ़ावा दे रहल छथिन। देखियो इनका मैच एकदम मोड़ पर छै, क्यों जीत सकैया चारू में से। अभी देखी छै गेलै, देखियो के जीत गोटी कट गेलै। ई बुआ जीत जात लगै छै। एक अन्ना छै बुआ का गेम कान एक। यस विजेता अहाँ सबके बीच। एक बेर हाई क्या दी, गोल मार दिया छोड़। ई सब अहाँ के ई सब हारि गेलै हँ। फर्स्ट सेकंड थर्ड के लिए खेल रहल छै, एकर कोनो महत्व नहीं छै। हां हंसियो ने, हंसना मना है, की करबै त। करियो करियो। हां एला के मतलब कंठ में आवाज नहीं है हमारा। जोशीला आदमी। लेकिन खाना रखा खाना घबरा रहल सब आदमी के साथ खेबे। चाचा घबराए बड़ छथिन। भऽ जाइ छै लड़की और तुम सो जाम त ठीक। चाचा मगर पॉइंट पॉइंट ले चाचा बजे न सके, एक्सपीरियंस है उनका अलग। मैंने जो चीज खराब है तो वो करे सही छै त हमरा कहां पर। हां सही चा बेलू लाइन पर। चाचा एक बेर ई वाला एक्सपीरियंस अहाँ दऽ दियौ, एक बार चलि गेलै। हां कहियो कहियो चाचा तरफ लिख। चाचा हिनकर कनि हम अपन दवाई निकाल लै छी। हां दवाई हिनकर निकाल दियौ पहिले। हमर से कहना ई कहै छथिन कि हमर विवाह सब अहाँ काम सब नहीं नहीं हम कहू ई कहै छथिन कि जे हमर विवाह जे हैत तो हमर कन्या अगर 20 हेतै न तो हम 21 भए जेबै, हम 19 नहीं। से तो महिला सब क्यों नहीं 21 भऽ सकैए से त हमरो पता है। त हिनका ई सब भाई के ना रहल छियै। अहाँ कोना कहलियै कि हम 21 भऽ जेबै? अरे खाना पड़ल छै, हमहूँ खाना खेबै। सब खेतै, सब भैल एक के साथ खेबै। सही बात छै। खाना खराब हो जेतै। अरे खाना नहीं खराब होतै, 10 मिनट में कोनो खाना खराब नहीं होयत। एसी में छै यार, फ्रीजर चलि रहल छै, अहाँ कोन खाना खराब हैत? हमर सबके ख्याल है खाना खराब हैत। अहाँ के जगह पर हम किया बजलियै अपना त मतलब रोले भूल गेलियै। हिनकर विवाह रे में आ की एक्टिंग करबै रहा विद्यार्थी, लेकिन ठीक छै विद्यार्थी त नीक छथिन। तें ने सोच रहल छी, तें ने सोच रहल छथिन। एहि दुआरे हिनका प्रति चिंतित छी, हिनका कतौ भऽ नहि लगन में सौराठ सभा सौराठ सभा के बारे में बुझै छियै किछु? शोभा सम्राट सौराठ शोभा खेलत चार। हां सब सौराठ सभा के नहि, जतऽ अथी बिकाइ छै, दुल्हा बिकाइ छै। अहाँ के बेचाबै छै नहीं, ओना बिकेबे करता, जतने मांग सिंदूर बढ़तै तब बिकेता। आप बुझलियै, अहाँ ई अपना मन में कभी भ्रम न लावे कि हम 21 भए जेबै। हां ठीक छै, बिसरि गेलियै। अगर 19 छियै त 17 करियै ने, ई एक्सेप्ट भए गेलै। चलू अहाँ सबके तखने हैत दुनू समगोत्री विवाह नहि होइ छै, भाय बहिन भऽ जाइ छै। कहीं गलत फैमिली में नहीं रहब। हां न त कहीं राखी में बजा ली अहाँ के फेर। अपन आदमी क्यों नहीं छै रखे जेबै ना। सुतै के लिए परिश्रम कर रहल छथिन, हिनका उठबै छथिन मीटिंग के लिए। नहीं नहीं लेने आइयो हिनका, लेने आइयो एना नहीं, मीटिंग मीटिंग खराब हो जेतै यार। चच्चो छथिन उठबै में लागल हुनका। टाइम पास कोना हेतै। चचा चचा के देलखिन भाई। चचा अपने से कहियो एक बेर हिनका। हंसबे करे छै दिल दिल गार्डन गार्डन। चचा अपने कहलखिन उठियो कनी। नो वाला जाओ अब जाओ जाओ अभी आए ना नहीं कहियो। आधा घंटा से आवे छै आवे छै कखन एबै। अब हमरो तो पाउन वाला पेड़ के अते तो यार अते तो विवाह वाला नया लड़का पाउन के नहीं दे रही रिक्वेस्ट करे छी। एते देर तो इनका पक्ष में रहती ना बात नहीं मानल। देखिए बताओ ई त अनर्थ छै भाई, ई गलत केलखिन हँ भाई जे बात छै। आप देखियो आबि गेलै इनका छिन गुप्त बात वाले बात वाले बादल बादल पड़े छै जानलिए। कोने अपना लूडो खेल घर में साई नहीं ते घर में कथि कहै छै चाचा आयो की कहै छी जे घर में साहब नहीं रहते ते घर में तो कहै छै शादी नहीं करेगा। एकदम नहीं साफे नहीं करवा। नहीं नहीं की कारण की छै? कारण की छै हम कहो अहाँ के मानेदार नहीं है। हां मानदार नहीं की ठीक चार्ज बल्लेबाजी देखने वाले यशस्वी जायसवाल गो इलेक्ट्रिक फुल्ली चार्ज हो गया है दोनों बल्लेबाज। ठीक ठीक और एंजॉय कर तू सब किया उस तरीके की पार्टनरशिप भी की। 102 रन सिर्फ 59 गेंदों में। और देखिए जिस तरीके से वो और ये प्लेयर भी इंडियन टीम में डिजर्व करता है। निखिल भाई संजू सैमसन हमेशा रन बनाते हैं, अच्छी कप्तानी करी पूरे आईपीएल में और हमेशा हमारे घर में शादी तो कितना रिस्पांसिबिलिटी से खेलते हैं। मुझे बड़े पसंद है इनकी बैटिंग। समय भ रहल ये 11 और सब सुति चुकल ये अखन तक। देखियो अहाँ के देखबै छियै। सुबह भए गेल हँ 5:30 और उठि गेल छी हमसब। उठैके रीजन ई छै कि जे हमर सबके एगो दोस्त छै, हुनकर जे स्टेशन पर उतरना रहै हुनका ओ स्टेशन चलि गेलै और ओ सुतले रहि गेलखिन। हमहूँ सब सुतल रहि गेलियै, बेचारा आगाँ आबि गेलखिन हँ। तऽ देखियौ अहाँ हुनका देखबै छी हम अहाँके, रुकू एक मिनट। इएह छथिन ओ, हिनका उतरना रहै छपरामे और छपरा चलि गेलै। 4 बजे छपरा बीत गेलै। चाचा के पेन हरा गेल छै सुबह सुबह। नहीं एकटा के चक्कर में और दूटा के चलि गेलै। हां हां एकटा खसल यो तऽ चाचा बजेलखिन हन खसल यो काजू बादाम गिर रहल या और बजेलखिन हन ट्रेन के जे देख रेख करै छथिन हुनका। और हां दू दूटा अरे ऑपरेशन जारी छै। देखिए निकाल देंगे भाई। कुछ है एक के साथ दू मिलले, चाचा के दोनों पेन मिल गेलै। चाचा एगो हमर सब कहते नहीं एकटा हुनकर पहले से पूछा डाललखिन ने और मिल गेलै चाचा के पेन। चाचा बहुत बढ़िया। तो ई सब छलखिन इनकर रेस्क्यू टीम। सिर्फ इनका वजह से, सिर्फ इनका वजह से मतलब रेस्क्यू का आरआरबी के जवान जे छथिन, जवान आशुतोष बाबू जे रात से हुनका परेशान केने छथिन। किनका हम पहले देलिए लेकिन आज इनका परेशान हो भाई। उठियो नहीं उठ रहल यार, पता नहीं सब लोग यहाँ पर मर रहल छै, यहाँ पर नींद आ रहल छै। लो ठीक छै चाचा, अहाँ जाइ छियै मुजफ्फरपुर पहुंच गेल। एक बेर बाय कहि दियौ अहाँ सबके। बाय बाय। अहाँ सब बहुत अहाँ सब नीक जकाँ यहाँ लड़का हिनका आशुतोष बाबू बहुत नीक जकाँ रखलथि। आ इहो बहुत नीक। कतऽ गेला ओ राम भरोसे? हिनका चाचा अहाँ ट्रेन में बैसा देबै, अपने से कनि देख रेख करबै। आउ आउ ठीक छै जाओ। ठीक छै ठीक छै। चुकल हम सब पहुंच चुकल छै मुजफ्फरपुर और स्टेशन पर चलै छी हमसब बाहर। चाना चाना क्रिकेट के ऊपर बात भए रहल छै, क्रिकेट पर सवाल जवाब चलि रहल छै। अहाँ बॉल कोन फेकै छी? मतलब बॉल फेकै छी अहाँ पहिले? नहीं उसको ये फुल टॉस लगे छै मैंने के बैट्समैन के सामने देबै मारत बनि जो छक्के चौके हाथ बनि जो या कोन बॉल दै छै अहाँ? अच्छा कोन बॉल लागे छै? बाउंसर दै छियै? नहीं हम ज्यादातर फुटबॉल अइ भैया दै छियै। फुटबॉल दै छियै। अगर कथी कहलियै फुल टॉस। फुल टॉस दै छै, एमे छूटा लगल त ठीक छै, माने एते फुल टॉसो नै करबाक चाही, माने वीडियो में नै हैया ऐसे नीचा लो टैप पर और छक्के जाइ छै, कनी अरे ओ बढ़िया बैट्समैन नै छै, बहुत बढ़िया बॉलिंग दै छै। चुप छोड़ी, उ जे ज्यादा ऊपर रहै छै ना तो नो विकेट के ऊपर चल जाए तो नो बॉल भऽ तो वो तो नो बॉल। अहाँ अपने आप के हम बहुत बढ़िया बॉलर छियै। की डालै छै एमे एकटा विकेट अहाँ डालै की छियै? मान लियौ कोई बढ़िया बॉलर छै, मान लियौ बुमराह छै त उ यॉर्कर मारै छै, प्रसिद्ध है। आर्चर छै, जेना आर्चर छै तो बाउंसर बड़ मारै छै, बहुत मारै छै। उ की कहै छै भुवनेश्वर छै, उ मतलब ओ की कहै छै, उ बॉल कौन सा बॉल फेकै छै, ओ स्विंग करवाबै छै, स्विंग के राजा छै। त अहाँ अहाँ की करै छी? अहाँ की छियै? सिंगर छियै। कथी सिंगर? सिंगर छियै? अहाँ बॉल केना पकड़ै छियै? स्विंग स्विंग केना करबै छियै? यार केना फेकै छै लोग देखा ना के ले पैर मार। सुनिए सुनिए, आशीर्वाद आशीर्वाद नहीं हो शादी में हो रहा है। अरे दे दिया सब आशीर्वाद, दे दे आशीर्वाद, इसी हफ्ते मिलेगी। शादी वाले आशीर्वाद दीजिए, अच्छे से शादी हो, शादी टूट गया इनका, नौकरी तो करते छे राइट। हमर सबका सुबह सुबह का नाश्ता आबि गेलै हँ, दूध समोसा और चार प्रणाम अहाँ सबका। हमरा साथी सबसे मिले ला बहुत बहुत धन्यवाद। बौआ नंबर 1 ई मिललखिन ट्रेन में हमरा, और बहुत ही खुशमिजाज लड़का छथिन। मिलियो राम भरोस से, राम भरोस के तरफ देखे। इनकर विवाह नहीं भऽ रहल छै, इनके पीछा लागल छै सब आदमी। विवाह लाग बहुत चिंतित छै, विवाह करे वाला मीडिएटर से मिलबियो बोले। आशुतोष जी ई छथिन, फौज में छथिन, लेकिन ई विवाह के अखन जिम्मा लए लेलखिन। जाबे तक ई फौज से ड्यूटी से जखन ब्रेक लेलखिन हँ, तऽ ये तऽ शादी में चुटकी.com हिनकर छै, इएह विवाह तिवाह करबै छथिन। अहाँके कोनो अगर जानकारी चाहैत हुए तऽ हमरा मैसेज कऽ देब, हम हिनका से बात कऽ के अहाँके विवाह करा देब। मिलियो हिनका से, बतियो अपना बारे में किछु। अहाँके बारे में कुछ पते नहीं है, चुप चुप रहै छथिन, कहियो कहियो गुम छथिन बट, लेकिन मजा पूरा लै छथिन, पूरा एकदम आनंद। ई बौआ एलखिन हँ सुबह सुबह, पता नहि कोनो बोगी सँ। बौआ अपना बारे में बताइए किछु। नीक छियै? खाना पीना खेलौ? यो राम भरोस भाई से पूछियो, अहाँ नीक छियै? गोत्र गोत्र पूछियो। यो भाई साहब कनि हाय लोग कहि दियौ। समस्तीपुर पहुंच चुकल छी हम सब स्टेशन पर। समस्तीपुर स्टेशन छियै, एतऽ इंजन चेंज हेतै तऽ करीब आधा घंटा ट्रेन एतऽ रुकतै। तऽ हमसब जाइ छी बाहर, कनि वॉक भए जेतै, कनि अहाँसँ टॉक भए जेतै, तऽ चलै छी बाहर। चलू अहाँके लए चलै छी कि इंजन खुलै छै जे ओकर बाद केना ओ पीछा जेतै, इंजन खुलतै केना तहन। हमर सबके टीमके दूगो मेंबर पहुँच चुकल छै चेकिंगमे। ई छै इंजन, समस्तीपुरमे इंजन खुलि रहल छै, देखियौ मेहनत जारी छै। तऽ खुलतै तहन जेतै पीछा, ओहिके बाद हेतै किछु। अपना सब जे किछु कोरियर करै छी, कोनो सामान आबैया से इएह थ्रू आबै छै। इंजन के साथ रहै छै डब्बा। हम सब पहुँच चुकल छी दरभंगा स्टेशन पर, और गाड़ी लागि रहल छै प्लेटफॉर्म नंबर 1 पर। पोस्टर देखबै छै अहाँके। देखियौ दरभंगा हमर। उमा तुझे सलाम। आबि गेलहुँ दरभंगा, बहुत बढ़िया। तऽ चलू पहुँच गेल छी अपन गाम। देखियौ सब तैयार भए गेलै हँ। देखै छियै ई देने रहै सुतै लए, ओकर की स्थिति छै सबटाके। सुतै लए तकिया देने रहै, ओढ़ना देने रहै, सबटा तऽ फेकल फूकल छै। ई सब उठेथिन। हमर तकिया देखियौ अहाँ। चलू अहाँके मिलै छी बाहर निकलि कऽ।